खीरा खेती अपने सब देखने हेबै, मगर एहि किसिम से खीरा खेती बहुत जगह नहि भए रहल छै। लगभग 5 कट्ठा में खीरा के खेती केने छै। एखन हम छी सप्तरी जिला के राजविराज नगर पालिका के एकटा शिवथान टोल छै। शिवथान गाँव में एहन तरीका से बहुत जगह नहि कए रहल छै। अखन देख सकै छी हमरा साथ में बशीष शाह छै, कतेक मेहनत केने छै ई खीरा खेती में, बहुत नीक फायदा दै छै खीरा। सप्तरी जिला के राजविराज नगर पालिका वार्ड नंबर 1 शिवथान टोल के चौरी छी ई। तऽ देख सकै छी किसान सब कुछ बुझै लए चाहै छी। कते में खीरा खेती केने छै? 5 कट्ठा में। 5 कट्ठा में केने छै। एहन तरीका से कते दिन से करै छियै? ई तरीका हमर पापा केला छै। अहाँके पापा केला? पापा केला छै। ई 2 साल 3 साल से करै छियै इएह तरीका से। पापा के दिमाग छै, ई सबसे बड़का मेहनत एहिमे पापा के छै, ओकरे दिमाग से कयल छै। एहिमे की होइ छै, 95% खीरा सपरै छै, 5% मात्र डर छै, मतलब कोनो टेर भए गेलै, कोनो दगी लागि गेलै, कोनो कुछो भए गेलै, सड़िए गेलै, लेकिन 95% खीरा पूरा सोलिड। मतलब बेसी नुकसानी नहि दै छै एहिमे, बेसी नुकसान एकदम नीक छै, पूरा नीक ई खीरा खेती केला से फायदा छै, नीक फायदा छै, नीक फायदा छै। कोनो किसिम के परेशानी नहि, कोनो परेशानी नहि। कनी मनी मेहनत करे पड़तै। मेहनत तऽ सब चीज मे छै। ई बांस लगेने छै ने, ई करची लगेने छै, ई 5 कट्ठा में कते दिन लागल अहाँके एहन सिस्टम सब बनबै लए? ई कम से कम शनि शनि के मात्रे करना छै, 1 महीना लगल छै, लेकिन 4टा शनि। 4टा शनि में भए गेल छै पूरा 5 कट्ठा में। दिन भर खीरा खेती में लगल रहै छै कि औरो दोसरो काम करै छै? दोसरो काम करै छै, मोटरसाइकिल बनबै छै। मोटरसाइकिल गैरेज के काम करै छै। तऽ एहिमे कखन कखन काम करै छियै? भरि दिन मेहनत करऽ पड़ै छै कि नहि करऽ? नहि, भोर से लए कऽ 9 बजे धरि। जेना खीरा तोड़लियै ने अखन, खीरा तोड़ि कऽ बोरा मे दै छियै या बहुत तरीका छै तोड़ि कऽ लादे के, साइकिल से, गाड़ी से, ट्रैक्टर, सिटी, बहुत तरीका छै। ई कखन के तोड़ै छियै? भोरे टा? ई सब दिना भोरे के तोड़ै छियै। सब दिन भोर के? मतलब 1.5 क्विंटल 2 क्विंटल रोज निकलै छै, 2.5 क्विंटल छै सिटी वाला दै छै, तकर बाद से बाजार में जाके केना पड़े बाजार में सेल करै छै। सेल कर दै छै। सब दिन रोज निकलै छै भोर रोज। के। आ दिन भरि मेहनत करैयो के जरूरी नहि छै, 2 घंटा 4 घंटा के, लेकिन सब दिन मेहनत करऽ पड़ै छै। सब दिन। सब।